कनिया छठि पाबनि करबै से पैसा दिअ ने छिट्टा कोनिया आर आनबै फल फूल प्रसाद आर सब आनबै अच्छा तो बुढ़िया बुढ़ौरी के छठ पाबनि करेला पैसा चाही ना हाँ, हाँ। हम लोहा झरका देबै। पैसा मांगेला हमरा से आयल हन छठ पाबनि करे के हो तो तू कर गो हम कथी के पैसा दियो तोहर बाप के हम कर्जा धारने छिया बड़ा आयल हन पैसा मांगेला मर बारहन धक भाग जाओ बुढ़िया बड़का बड़की जब पैसा नहीं दिया तो तुम हमारे नहीं आया है पैसा मांगने के लिए हम एक रुपया नहीं देंगे तुमको निकल जाओ जहाँ मन होगा वहाँ चले जाओ हे छठी मैया अब हम कोना अहाँके हम पूजा करब कहाँ चाही बस के बहागिया बगिला चकैते जाय बगिला चकैते जाय बाबू भैया छठी मैया के भीख दऽ दिअ नीके रखथिन छठि मैया दीनानाथ कल्याण रखथिन कहै छै सात बेटा राम के एको ने काम के एको गो हमर पुतहु दुनूमे एको ने टौरैया जे छठि के केना जे छै से बुढ़िया करतै पाबनि पूजा पाठ केना ककरो से कहै छै तऽ कोई एगो फुटल कौड़ी नहि दैया आइ छठि मैयाके हुनकर दयासँ जे छै से पैसा हेतै तऽ पूजा पाठके सामान सब खरीद कऽ हुनकर अर्घ देबै सोना सनक दुनिया दीनानाथ हे घूमै छौ साना साल हे घूम बौआ ए चाची बुझक जा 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 हा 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 नहि करू नहि करू चाची नहि करू अरे छठि छठि पाबनि के समय छै देखै छियै हमहूँ छिट्टा कोनिया सबटा सामान सब लऽ कऽ जा रहल छी पूजा पाठ के आओर अहाँ जे छै से अहाँके तऽ भगवान भगवती कृपासँ दू दू गो बेटा अइ चूना लाल झूना लाल आ तब दिक्कत कथी के अइ बौआ बेटा तऽ दीनानाथ हमरा दूगो देने छथिन लेकिन नाम के लेल काम के लेल की दिक्कत बड़का बेटा पुतहु लग गेलियै कहलियै कनिया छठि करबै से हुन पैसा दिअ कि जे छिट्टा लेबै कोनिया सब लेबै पूजाके सामान सब लेबै तेहन के नहि धुधकारलक तेहन के दबारलक जे वहाँ सब उल्टे पैर वापस भऽ गेलहुँ बेटा बुझक तब गेलियै छोटका बेटा लगे उ तऽ और लंगिया मिरचाइ नहि दौड़ल है छठि पाबनि तू करै छ बुढ़िया तऽ अपना लऽ जो दुनिया लेकिन छठि पाबनि के अगर नाम लेली तऽ कंठ एहिठाम दाबि कऽ मारि देबो ई गलत बात छै एकरा की भऽ गेलै माथा के ये हैं केहन माथा मे एकर जे छै से केहन बुद्धि ई बुद्धि भ्रष्ट वाला बात छै पाबनि तिहार मे देखै छी लोक जे छै से बाहर भीतर से घर पर मे अबैया खूब हर्ष उल्लास के साथ पाबनि मनबैया हैं नहि देखै छी छठ पाबनि तऽ अमेरिका तक आब लोक मना रहल छै विदेश मे मना रहलै हन ऐं अपन गाँव घर मे हेतै माय करतै आ तब जाके ओहिमे भाग नहि लेतै तब जाके ओहिमे जे छै से साथ नहि देतै तऽ कतऽ जेतै रे बौआ। मसोमात माय केकरा से पाइ रुपैआ रे मंगतै बौआ एते बात तू नहि बुझै छी लेकिन हमर बेटा सब नहि बुझै छै तऽ हमे सोचलहुँ जे छठी मैया के व्रत केनाहु के भीख दुख मांगि कऽ आ तब हुनकर जे छै से अर्घ तऽ हम देबे करबै जा घंट में प्राण यऽ बेटा सुनू ने सुनू ने ता कोना छोड़ियनि हुनकर अहाँके व्रत कतौ भीख मांगे ला जाय के नहि जरूरत यऽ जे भी पाइ खर्चा हेतै पूजा मे जे भी प्रसादी अहाँके लिअ पड़तै सबटा हम देब पहिले चलू तऽ ओहि दुनू के हम जे छै से ओकरा बतबै ना ना चलू चलू आउ ने अहाँ पहिले ओकरा दुनू के हम जे छै से ओकरा बुद्धि जे भ्रष्ट भऽ गेलै हन से पहिले ओकरा हम रास्ता पर मे अनै छी बेटा ई पागल सब कहीं के नहीं तन हमर बुझक तऽ पुतहु सबके मुँह छुटल यहाँ छोड़ू ना छोड़ू ना ये हम अपने छी खतरनाक आदमी ये नया के सौंसे खोजलिए तऽ कतौ नहि मिललै बहुत मनसा कहीं के तन मरद दही ना बुढ़िया के मरद दही ना आफत छले ओ बढ़िया होते के कतौ जाके मर जेतै गो तऽ छठिमे किया ने पाइ दऽ देले छठि करै छै तऽ अच्छा हम क्या दिए पैसा हम किया दिए आय बुढ़िया ठन्ने है छठ तो बुढ़िया जानो हमरा छठ उठ से कोनो मतलब नहीं है ओतो तीन तीन गो ब्लाउज हम सिएला देने छी तैला बेला नया हमरा पैसे लगतै नहीं है तऽ केना ने हम दऽ देबै से कहू अच्छा हँ बड़ा दया आबे मत पर बड़ा दया केना आबे ने हाँ। दया औतै? चुपचाप जे कहै छी से करल कर मनसा मनसा अगर नहीं कैले तो जाके माई के साथ भेज देबो आउ काकी आउ आउ अहाँ घबराउ नहि, अहाँ चिन्ता नहि करू। अरे कतबो बदमाश छै अहाँके पुतोह तऽ हमसब अपने बदमाश छियै। इम्हर आउ। बाप रे बाप, खूब हे, खूब बढ़िआँ छौ। मायके छोड़ि दहक आ बहुएके खूब पैर दबाबऽ। एहो केहन भऽ गेलऽ तू, केहन भऽ गेलऽ? ऐं, कनिको तोरा लाज लिहाज छौ कि नहि छौ? ऐं, एतऽ माय जे छै से रोड पर मे भीख मांगि रहल छौ आ एतऽ जे छै से की कहै छै बहुके तू पैर दबा रहल छौ। किया नहि देलहक तू जे छै से पाबनि तिहार के लेल पैसा? हम कहलियै दऽ दै लए, मगर नहि देलकै। के नहि देलकै? हमर कनिया। कमाइ के छै? कमाइ तऽ हम तऽ छियै। तू कमाइ छह तऽ तोरा पास एते पाइ नहि छलौ हन जे तू दैतहक गऽ? मालिक इएह बनल छै। मालिक बनल छै। लाज लिहाज हेबे नहि करैया, हेबे नहि करैया। एक अहाँके मिनट। हँ। आई बुढ़िया के जे उठा कऽ लेलियै हम, हाँ? उठा कऽ नहि लेलियै हन, देखलियै बूढ़ी कनै छलै, भीख अच्छा। मंगै छलै हन। हमरा एगो बात कहू जे आइ एते राजका राजपाट केकर छै? ऐं, केकर छै? बूढ़िए के ने छै। अहाँके पास मे कोन कऽ गेल पैसा मंगै लए? ऐं, अहाँके जे छै से छोटकी दियादनी के पास मे गेलै कनि कऽ पैसा मंगै लए। ऐं, जब बड़किए बड़का बड़के बड़की जब एहन रह भेलै तऽ छोटका छोटकी केहन हेतै? ऐं, अहीँके देखने ने ओ देखतै आ सिखतै। आ ई कहू, सबसँ पहिले तऽ अहाँके जे छै से पानिमे ठाढ़ हेबाक चाही, छठि मैयाके प्रति श्रद्धा भक्ति हेबाक चाही। आओर अहाँके भगवान भगवती अगर नहि मनमे देलक पूजा पाठके लेल श्रद्धा, तऽ साउसे करैया तऽ साउसे मायके लोक जे छै से हाथ बटा देतै। कैलक बटैये से आ कैला दिए पैसा रुपैया? आँय, हमरा ले कोनो करैया? हमरा ले? अच्छा ई कहू, अहाँ जे छै से एगो खस्सीके मीट अगर बनेबै तऽ 1000 रुपैआ 1500 रुपैआ अहाँके चलि तऽ जायत। ओ अपन पेट में जेतै। आ एगो पूजा पाठ में अगर 500 हजार खर्चा भऽ गेलै, ओहि लए कते मलाल अबैया। आ ओहि लए नहि अबैया कि 1000 2000 के मीट मुर्गा खा जाइ छियै, मछली खाइ छियै, रंग बिरंग के सुनै छी खाली अहाँ घर में मीटे माछ मछली बनैया, ताहि लए मलाल नहि अबैया? अहाँ जाते हमरा समझाबै लए, प्रवचन दै लए एलियै। हाँ। अगर अहाँ के ज्यादा पाइ छल तऽ केहन 5000 दऽ देलियै? हम तऽ कहलियै कि पूरा भार हमही उठा लेबै, हमही पूजा के पूरा पैसा देबै, लेकिन एगो बात छै जे जब हमही देबै तऽ एहि बेटा पुतोह रहने की हेतै? तब तऽ बुढ़िया राजपाट जे छै से पूरा समाज में जे छै बहुते लेनहार छै। काकि अहाँके कोनो पैरदारी नहि पकड़ै के यऽ, बुझलहुँ? अगर ई सब ऐंठल छै तऽ ओहिसँ बड़का ऐंठल अहाँ अपने बनू। अहाँके जे भी राजपाट यऽ ने, हम अहाँके धूर धूर के बेचवा देब। जब अहाँके बेटे पुतोह नहि रहत तऽ कोन जा फायदा जा छै? जा। जीते रहू ई बौआ, कोन बात? जीते नहि, नहि, रहू। बढ़िआँ रहू। बड़ नीक हमरा छोड़ू, चलू, सलाह चलू। देलहुँ। अरे कोनो बात अरे नहि। अरे कहाँ चलू? हाँ, कहाँ चलू? कथी जमीन जते किया बेच, हम सब कहाँ रहबै? कतऽ? अहाँ सब जे छै से अहाँ अपन नैहरा चलि जायब रहै लए, कियाकि एहि साउस ससुर से तऽ अहाँके कोनो मतलबे नहि यऽ। ससुर दुनिया में इएह ने एगो साउस यऽ, जब ओकरा से मतलबे नहि यऽ तऽ ओकर घर घरारी आ जमीन पर किया लोभ होइए हाँ अहाँके? बौआ, नैहरा केना जेबै? नैहरा काय घड़ी रहबै? नहि नहि सासुर मे नहि, रहबै। बढ़िया रहत काकी। आउ, चलू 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 चलू। नहि, नहि करिहे। बौआ। हाँ। कतऽ लऽ कऽ जाइ छियै? जाइ छियै जे उ छोटका छोटकी जे छै से ओकरे कहबै पाइ रुपया देतै, ओकरे कट्ठा बढ़ा कऽ दऽ देतै। अरे हाँ हाँ, हम रखबै। नहि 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 नहि। गतिया कह हेयो, ई दीपक बता सिखा पढ़ा के माय के पास कर देलकै। सब की मुगिया तू करै छी? कला छोड़ देबो, कला छोड़ देबो। भन्ने हमरा कह देतौ तऽ रोड पर रहिती है। मुंह नहीं ताक, चलो ओहि अंगना में पैर धरि पकड़ लेबै। चल तो। यो मसाला पीसल भेल? भऽ गेलै यै, भऽ गेलै। हैया कनि दू चारि बेर आउ रगड़ि दै छी। बने वाला छै, अखन तक मसाला नहीं पीसल कहियो? आय भैया गेलै, भैया गेलै। आब कनि कनि दू बेर रगड़ि दै छियै, मेही कऽ कऽ पिसबै तब ने जल्दी स्वाद जल्दी कनि करू बढ़तै। ना। अल्लाह। अरे जल्दी जल्दी खाना पीना बना के आ दुनू प्राणी आराम से घर में जाके पलंगड़ी तोड़बै। पलंग। अरे एलै केहन जमाना, लोग बदनाम भऽ गेलै, आ एहन एहन मारा दाबा मौगी के गुलाम भऽ गेलै। आय, चोट्टा कही के नहीं तन भैया। माय के कहियो पैर हाथ दबा देने रहती तऽ माय जे आशीर्वाद देतू ओहिसँ दू बीता और बढ़ि हो जैते। आ बहू के जे छै से हैया इम्हर जे छै से मारि रहल, टभका रहलू हन, आ तू जे छै से इम्हर एकरा मसाला पीस रहल। इधर इधर उठ नहीं चोटा, उठ। अरे क्या हुआ भाईजी, क्या हुआ? इधर आइए, इधर आइए। क्या हुआ भाई? कैसा पतित हो गया, काहे आए ऐसे? कैसा पतित हो गया रे? अरे बड़का बड़की तो जो वैसा हो ही गया, कम से कम छोटका छोटकी तो रहना चाहिए था। ये बहू जो है आंत पर चूल्ही घुसना मर्दाबा है तुम रे, चूल्ही फूकना मर्दाबा। ए हाँ? भाईजी, हमरा घर वाला के नहीं कहती चुली फूकना। हाँ। हाँ। अच्छा खाइ ये, जाइ छियौ। अच्छा ये कहो कि आपकी मम्मी छठ पर्व करती है, छठ पर्व के लिए जो है सो ये पैसा मांगने के लिए आई, पूजा का जो है प्रसाद सब लेगी, हैं? तोरा छिटा कोनिया सब लेगी, आप काहे नहीं दिए? अरे हमको कोई मतलब नहीं है भाई जी। माँ बाप किसके लिए पूजा पाठ करता है? आपकी मम्मी किसके लिए छठ करती है? है तो हमरे लिए करता है, मैं हमरे लिए छठ तो आपके लिए नहीं करता तो पड़ोसी के लिए करती है। अरे बड़का बेटा पुतोला करता है, बड़का बेटा पुतोला। देखथिन भाईजी, समझाबै छै। हिनकर हम इज्जत करै छियन, ऐसा नहीं है कि बेइज्जती क के हिनका अंगना से डार्लिंग, भगैयौ। अरे चुपू ना। ए, सुनू। हमर सास अहाँ- केकरा ला कबूल ला के हमरा सबके नहीं पता है। अहाँ जे हमरा बेइज्जती करब से हम कोनो बहरबैया नहीं छी, अहाँके बगले के छी। आ से सब पुछियौ जे अहाँके 2 गो लाठी निकलत तऽ हमर कै गो लाठी निकलतै? सत भैया छथिन भाईजी, हाँ सत तऽ भैया। सत भैया है या 15 भैया है तऽ अपना घर में हम- केकरो घर में जरगरी नहीं चलतै। ए, रे बौआ, कहीं मौगी के कहीं बैसतो, बैसतो काती। अब जाइए चुली रंग, हम आते हैं बढ़िया से तरकारी में। बहुत खान पियन पर ध्यान देने, खाली बहू के खुआबै छै कदीमा जकाँ गोल मटोल इएह मोट के भऽ गेलै। कहियो गिर तो फाटि जेतो बहू। हाँ भाजी, अरे जुबान पर लगाम दीजिए। हाँ, हमरा बहू के नजर गुजर लगाइएगा आप। हमार बहू के धकरे हम बनाते हैं, इसलिए हम अपना बहू को- भैया, हाँ, एगो बात क्योंकि सुनिए। हम छोट खुशी के हैं। कहावत है कि गन्ना कितना मोट रहे तो मशीन के नीचे जाके सारा रस गलिए जाए। आए भाई। ए बौआ सुन सुन, हल्ला हो हल्ला नहीं कर। आइ कह जे मैं तोरा महान पर्व छठि पर्व करै छौ, कतेक नियम निष्ठा से करै छै बेचारी। 3 दिन जे सहतै ई देखक तऽ अखने से हुए गहूम कुटै छै, पीसै छै, चूल्ही बनबै छै आनि कऽ, आ तब जाके ई करै छै। रे रे भगवान भगवती तोरा माय देने छौ, आ तब जाके नितरा रहल छै। जकरा माय बाप नहि है तकरा जाके पूछी गो, आइ भगवती हमरा सबके माय नहि देनी। लीलो छठि पाबनि भऽ जाइ छी, भाग्यवला छै जे तोरा घरमे छठि होइ छौ। ऐं आ तब जाके माय जे मंगल को बहु जे छौ से तोहर ओहन छौ, लेकिन चोराइयो के तऽ मायके 500 1000 2000 दऽ दैती, मायके ले खूटमे बान्हि लिया जे छै से एकरा कऽ लिहा पाबनि। अयो भाईजी, हम मैं के बात करिए, मैं जे जे कहते से से करिए, अब ओकर बात नहीं करिए। हाँ, मैं के जिंदगी क्या दिन का छी? जनम में माय देलको कि बहु देलको? यो भाईजी, यो भोले मैं हमरा जन्म देलकै, लेकिन जिंदगी हमर बहुए कटबेते। तऽ ठीक छै बौआ, बहुए जिंदगी कटेतो ने। हाँ। तऽ बहुए के ऊपर में सुनै रह छियै बौआ, भऽ गेलै। तू पाइ रुपया नहि देबही माय के? 1 रुपया नहीं देंगे। नहीं देबही ने? अरे 200 रुपया रखे है जेबी में, ठीक तो छै। उहो नहीं केकरा देंगे। समझाबै छियै ये चाची बौआ? सुनू ने, बड़को बड़की जवाब दऽ देलक, छोटको छोटकी जवाब दऽ देलक। आब लास्ट उपाय उएह छै कि एक एक धूर कऽ कऽ बेच दियौ, बेच कऽ कऽ ठाठ से अहाँ ऐश करू, बात खत्म छै। अरे बा दुनू रहतै नहि बौआ, छोड़ दी। अरे जेकरा जर जमीन पर में, जेकरा घरारी पर रहै छी, जे घर के मालिक उ गिर गेलै आ तू दुनू ऊपरे ऊपरे। ए अपना मन से केना जमीन बेच? पागल, सारा हमरा जमीन ऊपरे ऊपरे। हैं? हमरा हाथे बेच दे जमीन। अहाँ के मतलब हाथे? नहीं, हम मैं के रखबै। नहीं, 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 नहीं। हम ना हम रखबो तोरा, माय जते गे। खर्च तो सब दो। माय गोर लगै छियै। गे मोगी गे, अपन बाल बच्चा सबके गे समाप्त कर दो। गे की सुन रहल छियै? देखली की कहै है? कहलियै की? जमीन जथा मैं बेच के चल जेतौ अपन काशी प्रयाग। अरे हम- लैत रही है, कोन घर में रहबे? अरे हमर बात सुनू ना। की कहै छै? अरे अपना दुनू गोरा रंग बदलि लै छी। गिरगिट जकाँ? हाँ, गिरगिट जकाँ रंग बदलि लै छी। एकदम सही बात चलू, कहलियै। चलू, चलू। चल हाँ, चल। हाँ, हाँ, हाँ। मैं हम रखबो तोरा के, हम अरे, रखबो। हम हाय, बड़का भाईजी, बड़की हम पहिले। नंबर के हाँ, कहलियन की अरे, एक बड़का मिनट बड़की चुप के रह। तऽ औकात नहीं है रखे के, हम ही रखबो। हाँ, मैं तोरा हाँ, हम हाँ, दै छै। हाँ, मटर पनीर के तरकारी हम- खुएबो। अरे हम फैसला कऽ दै छियै केकरा बराबर हम। मखान के खीर खिएबो। हाँ हाँ, मखाने के खियौ। छोड़ दियौ, हाथ छोड़ दियौ। है। बूढ़ छथिन, गिर जेथिन। बड़का दिस नहीं जाइया, बड़का। अच्छा अच्छा, भऽ गेलै। हमरा दिस रही। 15 दिन तोरा में आ 15 दिन ओकरा में रहतै। फिलहाल अखन तू सब पाइ रुपया दहक जे छठि के सबटा सामान चाची आनतै। पाइ रुपया? हाँ, दुनू आदमी विचार कऽ कऽ 3000 रुपया कम से कम नहीं, 5000, 2500 तू, 2500 दहक। हम के दू नवका पल्ला साड़ी कीन देबै। कोनो बात नहीं छै, खरीद लेतै। नवका साड़ी, छिट्टा कोनिया जतेक सामान छै, फल फूल जते छै सब खरीद। 5000 रुपया दुनू लऽ कऽ आबऽ बथानी पर। ठीक छै, आउ चाची, ठीक आउ छै। आउ जल्दी लऽ कऽ आउ, आबू। गेदैया गेदैया, बाल बाल बचले जमीन जथा। गे मगी। आय। गे गे, शुकुर मना कि 5000 रुपया में जमीन जथा बच गेलो। आपस में लड़ब ताकि बीच में दोसर मल फाय उड़ा लाए। तैयार कहै छी, चलू ना पाइ लऽ के। सही बात कहै कहलियै छी। दीदी, हाँ। जे भी गिला सिखवा है दूर कऽ के गला मिल लेथिन। गे माय के गला भाई। नहीं, पहले चारू जाय से साला कह कहलौ की? देर भऽ जेतै। चलू, माय के राखै छी। आँय, चल ने तऽ रगड़ देखियौ। के की हेतौ? हम पैसा दू गोरा लगाबै के छी। बहुत दू दू गाँव के है, उ सब की जाने गेलै माय के कदर। आँय, उ तऽ बुझै सैं के माय है तऽ सैं जानतै अपन। आँय, अपना तऽ एक खून के छी। एक खून के छियै, अपना सबके जन्म देने है माय। आँय, तऽ केना ने तऽ मान कम से कम एते तक कदर करैके चाही। बेटा, तू किला हमरा पैर दबाबै छ? किया, हम अहाँके बेटा समान नहि छी? हम अहाँके बेटा नहि भेलहुँ? हाँ बाबू। आँय काकी, ई सब की जान गेलै जे छै से माय के दर्द? एकरा सबके माय छै ने। अरे जेकरा माय नहि छै तेकरा जाके पुछियौ गो। तकरा जाकऽ पुछियो गो जे मायके दर्द की होइ छै। अरे माता पिता के ही चरण में चारो धाम होइ छै, लेकिन आइ काल्हि के धिया पुता सब की जान गेलै, बियाह होइते जे छै से बहु अबै छै आ माय बाप के बिसरि जाइ नहीं छै। बिसरबै भाईजी, नहीं बिसरबै हम। पाइ दही पहिले, पाइ दही, तोरा सबके कोनो ठीक पाइ नहि। लिअ। 2500 छौ ने रौ? गानि सकै छी अहाँ। 2500 ई भेलै। हँ। काकी, 5000 रुपैआ भेल। आओर ई पाँच कोनो हजार चीज के रुपैआ लऽ कऽ काल्हि अहाँ जाउ बाजारसँ, पूजा पाठ के पूरा सामान लऽ कऽ आउ, नवका साड़ी लिअ आ बढ़िआँसँ अहाँ छठि पर्व मनाउ। आइ बौआ देखी, तोरे सब दुआरे जे छै से तोहर माय छठि पाबनि करै छै, बाले बच्चा दुआरे लोक करै छै जे हे छठी मैया, हे राना माय, हमरा बेटाके जे छै से कमाइ खटाइ हुए, घरमे जे छै से खूब लक्ष्मीके आवागमन हुए, हमर बेटा पुतोह सब नीक सही रहै, कहै छै बाबू। घर दुआरि हरियर फुलल रहै, पोता पोती सब हमरा नीक रहै। इहे ने माय बाप मनबै छै रौ। आ तू माय बाप के तू सब जे लतारबीही तऽ नीक बात? नहि। कनिया, जेनाहिते अहाँ सबके नैहर में अपन माता पिता अइ, तेनाहिते सासुर में भी सही उएह बात। माता। ई साउसे ससुर माय बाप के दोसर रूप भेल, ताहि दुआरे हिनका सेवा करू, दुनू पैर हाथ दबैयौ। छठि जे ई करथिन ई माय अहाँके, ई साउस माय, तऽ हिनका जे छै से कनि हाथ बटा देबै। ठकुआ, पिरुकिया, सुनै साँच छियै ने? ई सब जे बनतै तऽ कनि सब आदमी लागि भीड़ देबै, ओहिमे तऽ बहुते नहि रहै छै। देखियौ, छठि पर्व जे छै से बड़ा होइ छै एकदम अथी पर्व, ताहि दुआरे एहिमे कोनो भी तरहके कनिको नियम अथी नहि निष्ठा हेबाक से। चाही। नियम निष्ठासँ एकदम पूजा करबाक चाही, सब आदमी मिल कऽ लागि भीड़ कऽ। ई बेचारी तऽ सहल रहतै एते ठंडा पानिमे जे छै से साँझ कऽ, साँझमे ठरिया देतै, भोरकामे अर्घमे देतै तऽ। हे रौना मैया, बाबू के लहाइतो केस ने टूटियो जे हमरा दुनू बेटा के और पुतोह के अहाँ जे चलू, सतबुद्धि चलू देलियै। चाची, जे छै से कहै छै कर भला तो हो भला। हम भल करबै तऽ हमरो भगवान भगवती करथिन, घर परिवारमे सब आनन्दी रहतै। देख लेलियै दर्शक बंधु, अखनो गाँव समाजमे एहि तरहके बात विचार होइ छै, एहि तरहके लोक सब रहै छथिन जे एना कऽ कऽ माय बापके ठोकराबै छथिन, लेकिन एहन कखनो नहि हेबाक चाही। पाबनि तिहारके दिन छै, अहाँके घरमे अगर माय, अहाँके मम्मी अगर करै छथिन छठि व्रत, तऽ हुनका अपने सब गोटे मिलकऽ सहयोग करियौ, पाइ कौड़ी दियौ जे नवका साड़ी लेथिन, पूजा पाठके सामान लेथिन। तऽ दर्शक बंधु, जे गलती ई सब केला हन, एहन गलती अपने सब नहि करब और खुशी खुशी पूरा छठि मनाउ, अहाँ सब दिवाली मनाउ। हम अपन पूरा टीम के तरफसँ अहाँ सबके दिवाली और छठि के ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी। अहूँ सब खूब बढ़िआँसँ छठि पर मनाउ। एक साथ प्रेम से बाजू, छठी मैया की जय।